प्रणाम। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी जनकपुर धाम में 4 दिवसीय जनकपुर साहित्य महोत्सव आयोजना होबय जा रहल संबंधी समाचार सँ। जनकपुर धाम में 4 दिवसीय जनकपुर साहित्य महोत्सव आयोजना होबय लागल अछि। बुध दिन से शनि दिन धरि चलय महोत्सव में सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक, राजनीतिक विषय के विज्ञ सब विभिन्न सत्र में प्रस्तुति देत बताओल गेल अछि। जनकपुर धाम में मंगल दिन कयल गेल पत्रकार सम्मेलन में देल गेल जानकारी अनुसार महोत्सव उद्घाटन बुध दिन पूर्व राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव करथिन त उद्घाटन समारोह के प्रमुख वक्ता के रूप में सांसद विनोद चौधरी के बजाओल गेल छनि। नव मिथिला फाउंडेशन के आयोजना में होबय लागल साहित्य महोत्सव में 15टा सत्र में 45 गोटे वक्ता सहभागी हैत। महोत्सव के निर्देशक दिलभूषण पाठक जानकारी देलनि। महोत्सव के औपचारिक सत्र जानकी मंथन शीर्षक से हैत। एहि सत्र में कांग्रेसक नेता प्रदीप गिरी, राजनीतिक विश्लेषक सी.के. लाल, मैथिलीक वरिष्ठ साहित्यकार डॉक्टर राजेंद्र विमल, भारतीय साहित्यकार डॉक्टर आशा प्रभा अपन विचार रखता। महोत्सव के 4 दिन विभिन्न शीर्षक में मानसी अग्रवाल प्रवृद्धि और संस्कृति विषय के सत्र में विश्वास ठकाल आ डॉक्टर भोगेंद्र झा के प्रस्तुति रहतनि। साहित्य के सीमांचल सत्र में भारतक मनोज कुमार सिंह, राजा पुनियानी, धनगढ़ी के साहित्यकार रामलाल जोशी आ जनकपुर धामक साहित्यकार अशोक दत्त के सहभागिता रहत। ओ सत्र के सहजकर्ताक भूमिका संचारकर्मी एवं साहित्यकार चंद्रकिशोर करथिन। किताब वर्ण स वस्तु धरि सत्र में कल्पना ढकाल, भूषिता वशिष्ठ, राजीवधर जोशी, गणेश लाट के सहभागिता रहतनि। राजनीति के राग कत स कत धरि सत्र में नेपाली कांग्रेसक उपसभापति विमलेन्द्र निधि संग पत्रकार सुधीर शर्मा बातचीत करबाक तैयारी अछि। निधि ओ सत्र में सहभागी नहि भेल त जनता समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव के सहभागिता करेबाक प्रयास भ रहल आयोजक जनौने अछि। महोत्सव के तेसर दिन मैथिली मिठास सत्र में परमेश्वर कापड़ी आ डॉक्टर कुल प्रसाद कोइराला रहथिन। एहि सत्र के प्रस्तोता बद्रीनाथ झा रहथिन। देश मधेश गंथन मंथन शीर्षक के सत्र में सी.के. लाल संग सुजीत महतो बातचीत करथिन। प्रदेशक मुख्यमंत्री भोगि रहल पीड़ा उजागर करबाक उद्देश्य सँ मुखिया के पीड़ा शीर्षक में प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत अपन विचार रखता त ओ सत्र के सहजकर्ता दिलभूषण पाठक रहथिन। तहिना भविष्य के राजनीति आ राजनीति के भविष्य विषय के सत्र में कांग्रेस नेता गगन थापा, नेकपा नेत्री राम कुमारी झाकरी, विवेकशील साझा के रविन्द्र मिश्र, विश्लेषक तुला नारायण शाह के सहभागिता रहतनि। स्वतंत्र समाज आ विचार सब सत्र में साहित्यकार रोशन जनकपुरी संग पत्रकार अमित ढकाल बातचीत करबाक कार्यक्रम रहल अछि। महोत्सव के 4 तथा अंतिम दिन के पहिल सत्र वैदही सब रहत त ओहि लगले अपन कथा शीर्षक में गंथन मंथन कयल जेबाक जनौल गेल अछि। ओहि दिन सिनेमा के रंग सत्र में चलचित्र अभिनेता राजेश हमाल, अभिनेत्री मनीषा कोइराला, रविन्द्र झा, अनूप बड़ा लगायत के कलाकार सहभागी हैत बताओल गेल अछि। संपादक के सकस नामक सत्र में संपादन कला तथा संपादन के क्रम में होबयवला समस्या के विषय में विमर्श कयल जायत त अंतर्वार्ताकार सबके अंतर्वार्ता सत्र में भूषण दहाल, दिलभूषण पाठक, आरती चटौत आ नवराज लमसाल संग रूपेश श्रेष्ठ अंतर्वार्ता लेता आ ओहि दिन कविता सत्र संगे महोत्सव समापन कयल जेबाक आयोजक जनौने अछि। धनुषा के बटेश्वर गांवपालिका के अध्यक्ष के यथाशीघ्र पकड़ पड़बाक मांग करैत स्थानीय गांवपालिका के कार्यालय में तालाबंदी केलक। ओ सब अध्यक्ष डम्बर बहादुर राउत छेत्री के पकड़ लेल मांग करैत गांवपालिका के कार्यालय आगू धरना समेत देलक। अध्यक्ष छेत्री भवन निर्माण संपन्न पश्चात भुगतानी देबाक प्रयोजन के लेल सेवाग्राही संघ कमीशन बापत 8 लाख रुपया लेने छल। विभिन्न राजनीतिक दल में आबद्ध स्थानीय नेता, कार्यकर्ता, नागरिक समाज तथा ओतुका सर्वसाधारण भ्रष्ट अध्यक्ष के पकड़ हेतु मांग करैत आंदोलित भेल अछि। बटेश्वर गांवपालिकाक हरेक योजना में अध्यक्ष छेत्री व्यापक कमीशन लेने आरोप लगबैत ओ सब हरेक विकासी योजना के फाइल नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान कर समेत अख्तियार संग मांग केने अछि। अध्यक्ष छेत्री भवन निर्माण संपन्न पश्चात भुगतानी देबाक प्रयोजन के लेल सेवाग्राही संग 8 लाख रुपया घूस मंगने उजुरी के आधार में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग टंगाल से खटल टोली घूस रकम सहित गाड़ी चालक वीर बहादुर मगर आ गाड़ी के सोम के साँझ नियंत्रण में लेने छल। प्रदेश 202000 6 0002 नंबर के कारी रंग के स्कॉर्पियो गाड़ी में घूस रकम रहल सूचना के आधार में आयोगक टोली सोम के साँझ गाड़ी के रोकऽ लेल कहने लगले गाउँपालिका अध्यक्ष छेत्री गाड़ी से कूदि कऽ तत्काले फरार भेल छल तऽ चालक घूस बापत के 8 लाख रुपया क्षीरेश्वर नगरपालिका वार्ड नंबर 5 के बाट कात में फेंक कऽ भागल छल। फरार चालक मगर के वार्ड नंबर 4 से नियंत्रण में लेल गेल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के कार्यालय जनौनी अछि। अध्यक्ष छेत्री एखनो फरार रहल छथि। जानकी मेडिकल कॉलेज के सहकार्य में नेपाली सेना सिरहाक नरहा गाउँपालिका में आयोजना केने निःशुल्क स्वास्थ्य शिविर से करीब 1000 स्थानीयवासी लाभान्वित भेल छथि। महाशिवरात्रि एवं सेना दिवस के अवसर में जनता वनवाली उच्च माध्यमिक विद्यालय वर्षवा में संचालन कयल गेल शिविर से 582 महिला आ 379 पुरुष क कुल 961 गोटे स्वास्थ्य इलाज सेवा लेने छथि। जानकी मेडिकल कॉलेज के सहकार्य में नेपाली सेनाक 27 नंबर वाहिनी आ बहादुर शेरगन 27 नंबर फील्ड गुल्म आयोजक रहल शिविर में 38 गोटे के ईसीजी, 44 गोटा के अल्ट्रासाउंड आ 92 गोटे के मधुमेह परीक्षण कयल गेल। जानकी मेडिकल कॉलेजक प्रबंधक निर्देशक श्री प्रष्ट पांडे जानकारी देलनि। उक्त शिविर में जिला स्वास्थ्य कार्यालय, जनता वनवाली उच्च माध्यमिक विद्यालय, सगरमाथा आँखा अस्पताल आ जानकी मेडिकल कॉलेज धनुषा सहयोग पहुंचौने छल। शिविर में 412 गोटे के विस्तृत स्वास्थ्य परीक्षण, 186 गोटे के बाल रोग आ 88 गोटे के स्त्री रोग तथा 40 गोटे के ईएनटी सेवा उपलब्ध कराओल गेल पांडे जानकारी देलनि। शिविर में 105 गोटे के आँखि परीक्षण आ 32 रोगी के सर्जरी तथा 98 इंटरनल मेडिसिन कयल गेल पांडे जानकारी देलनि। प्रधान सेनापति कमांड मार्ग निर्देशन में उल्लेखित नागरिक आ सेना बीच के संबंध अभिवृद्धि करबाक उद्देश्य से आयोजित उक्त शिविर के वाहिनीपति हेमराज केसी शुभारंभ केने छलथि। सरकार फागुन 23 गते संसद अधिवेशन अंत्य करत। फागुन 11 गते सर्वोच्च अदालत पुनः स्थापना क देलाक बाद बैसय लागल प्रतिनिधि सभा के पहिल बैसारे से अधिवेशन अंत्य तैयारी सरकार केने अछि। पुस 5 में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली प्रतिनिधि सभा विघटन क देने संगे नेकपा दू चीरा भेल अछि। एहन में ओहि दिन नेकपा पुष्पकमल दाहाल प्रचंड माधव कुमार नेपाल सहित 90 गोटे सांसद संघीय संसद सचिवालय में दर्ता करौने प्रधानमंत्री विरुद्ध के अविश्वास प्रस्ताव यथावत अछि। मुदा सोमदिन बैसल दाहाल नेपाल समूह के सचिवालय बैसार से तत्काल के ओली विरुद्ध के अविश्वास प्रस्ताव आगू नहीं बढ़ावा निर्णय लेने जानकारी प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ देने छलथि। अविश्वास प्रस्ताव में हस्ताक्षर केने 405 गोटे सांसद ओली दिस लगलाक बाद दाहाल नेपाल समस्या में पड़ल छथि। उक्त अविश्वास प्रस्ताव के पक्ष में दाहाल नेपाल कांग्रेस आ जसपा के सहमत कराबऽ नहि सकलाक बाद ओकरा सबके समस्या भेल छथि। सरकार विरुद्ध कांग्रेस आ जसपा संग मोर्चाबंदी करऽ चाहि रहल दाहाल नेपाल के संभावित आक्रमण रोकऽ सरकार संसद अधिवेशन पहिल बैसार से करबाक रणनीति बनौने अछि। पूर्व प्रधानमंत्री एवं जनता समाजवादी पार्टी के संघीय परिषद के अध्यक्ष डॉक्टर बाबूराम भट्टराई इलाज कराबि कऽ मंगल दिन नेपाल घुरल छथि। स्वास्थ्य परीक्षण के लेल भारत के राजधानी दिल्ली गेल ओ इलाज पूरा भेलाक बाद आइ बेरिया काठमांडू एलथि। न्यूरो इंडोक्राइन के ट्यूमर में कैंसर भेल आशंका में परीक्षण के लेल नया दिल्ली पहुंचल भट्टराई ओतय स्थित यकृत एवं पित्त विज्ञान संस्थान में स्वास्थ्य परीक्षण करौने छलथि। बायोप्सी परीक्षण बाद चिकित्सक सब कैंसर नहीं भेल निष्कर्ष निकालने अछि, मुदा 2-3 महीना में ट्यूमर के शल्यक्रिया कऽ फेंक चिकित्सक सुझाव देने अछि। तत्काले शल्यक्रिया नहीं भेल तो कैंसर के खतरा हैत कई चिकित्सक के सुझाव अछि। डॉक्टर भट्टराई फागुन 9 गते नया दिल्ली गेल छलथि। नेत्र विक्रम चंद नेतृत्व के विप्लव समूह सरकार संग वार्ता के लेल प्रवक्ता खड़क बहादुर विश्वकर्मा प्रकांड के नेतृत्व में वार्ता टोली गठन केलक अछि। टोली में केंद्रीय सदस्य उदय चलौने दीपक सदस्य छथि। आइए विप्लव पक्ष संग वार्ता कर सरकारी पक्ष गृहमंत्री रामबहादुर थापा बादल आ प्रधानमंत्री सलाहकार राजन भट्टराई के नाम सार्वजनिक केने संगे विप्लव पक्ष सेहो विज्ञप्ति मार्फत टोली गठन कयल गेल घोषणा केने छथि। सरकार बनौने समिति में प्रधानमंत्री के परराष्ट्र मामिला सलाहकार राजन भट्टराई सदस्य छथि। संचार मंत्री पार्वत गुरुङ समूह ऊपर के प्रतिबंध सेहो जल्दीए फुकवा हेबाक बतौलनि। समूह हिंसात्मक गतिविधि में संलग्न भेल कहैत 28 फागुन 2075 में सरकार प्रतिबंध लगौने छल। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा में फूट आयल संगे प्रधानमंत्री केपी शर्मा ओली विप्लव संग वार्ता के प्रयास कर रहल छल। एहिसँ पहिने सेहो सरकार सांसद सोम प्रसाद पांडे के नेतृत्व में भूमिगत समूह सब संग वार्ता करब कहैत समिति बनौने छल, मुदा विप्लव समूह संग स्पष्ट संवाद होबऽ नहि सकल छल। परसा के बीरगंज कारागार में थुनुआ भेट गेल एक युवक के चरित्र सहित पुलिस पकड़लक अछि। पकड़ायल पड़ल में सिंधुपाल चौक भोटेकोशी गांवपालिका एक रहनिहार 22 वर्षक मिंगबा शेरपा रहल पुलिस जनौने अछि। लागू औषध मुद्दा में पूर्व पक्ष के लेल थुना में रहल अपन भाय 20 वर्षक लाखपा शेरपा के भेट गेल मिंग के लागू औषध चरस सहित पकड़ल गेल अछि। कारागार के ड्यूटी में खटल प्रहरी टोली कैदी बंदी भेंटघाट के लेल आयल व्यक्ति सबके चेक जांच करबाक क्रम में मिंगवा पकड़ायल छथि। मिंगवा प्लास्टिक के झोला भीतर राखि कऽ भाय के लेल अन्य जूता भीतर करीब 10 ग्राम चरस बरामद भेल जिला प्रहरी कार्यालय परसाक प्रवक्ता प्रहरी नायब प्रेक्षक ओम प्रकाश खनाल जानकारी देलनि। पकड़ायल पड़ल शेर्पा के लागू औषध मुद्दा में थप अनुसंधान भऽ रहल परसा पुलिस जनौनी अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग में दूटा ट्रक एक आपस में जुधला से दुनू ट्रक के चालक के मृत्यु भेल अछि। पूर्वी नवलपरासी के दुमकौली में ओ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में पड़ि 2 गोटे घायल समेत भेल छथि। ना 6 ख 3011 आ ना 7 ख 7023 नंबर के ट्रक सोम के राति 12 बजे एक आपस में ठोकरायल छल। दुर्घटना में 3011 नंबर के ट्रक चालक पोखरा महानगरपालिका वार्ड नंबर 15 रहनिहार 51 वर्षक खीम बहादुर विक आ 7023 नंबर के ट्रक चालक मकवानपुर गडी गांवपालिका 35 वर्षक राजकुमार न्यौपाने के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय रजहर जनौनी अछि। दुनू चालक के जिला अस्पताल नंदा में एम्बुलेंसर करीब 3 बजे मृत्यु भेल पुलिस जनौनी अछि। तहिना घायल भेल में तन्हुक बंदीपुर रहनिहार वर्ष 18 के विश्वास शाही आ दांग के बबई 6 घर भेल सुंदर खड़का नाम से परिचित घनश्याम खड़का छथि। ओकरा सबक अवस्था सेहो गंभीर रहल आ थप इलाज के लेल चितवन स्थित पुरान मेडिकल कॉलेज में पठाओल गेल पुलिस जनौनी अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्व स्वास्थ्य संगठन WHO संसार एहि वर्ष कोरोना महामारी से छुटकारा नहीं पाओत बतौने अछि। WHO के इमरजेंसी डायरेक्टर माइकल रेया चेतावनी दैत कहलनि ई वर्ष विश्व के कोरोना विरुद्ध के लड़ाई में सफलता भेटत कहि सोचब गलत हैत, मुदा अस्पताल भर्ती होबयवला रोगी आ मृत्यु के संख्या में कमी कऽ कऽ एहि त्रास दिस सँ बाहर निकलल जा सकैए। ओ पछिला हफ्ता विश्वभरि कोरोना वायरस संक्रमित के संख्या बढ़ल बतबैत एहि सँ हमसब सतर्क होबय पड़बाक जिक्र केलनि। WHO के प्रमुख टेड्रोस घेब्रेसियस पिछला हफ्ता यूरोप, अमेरिका आ दक्षिण पूर्वी एशिया के देश में कोरोना वायरस संक्रमण के मामला बढ़ल बतौलनि। एहन पिछला 7 हफ्ता में पहिल बेर देखल गेल हुनक कहब छनि। ओ ई निके निराशजनक भेल बतौलनि। बहुत देश में सामाजिक दूरी ऊपर के कड़ाई कम कयल गेला के कारण एहन भेल हो सकबाक हुनक कहब छनि। व्यक्ति सब लापरवाह भऽ रहल छथि जे कारण कोरोना वायरस के वेरिएंट तीव्र गति में फैल रहल। ओ कहलनि विश्वभरि कोरोना वायरस संक्रमित के संख्या 11.49 करोड़ बेसी पहुंचल अछि। एहि मध्य 9 करोड़ 6 लाख से बेसी नीक भेल छथि। हाल धरि 25,49,000 से बेसी जान गुमा चुकल अछि। नाइजीरिया के एक विद्यालय से अपहरण में पड़ल करीब 300 छात्र रिहा भेल अछि। ओतुका प्रहरी के अनुसार शुक्रदिन एक बंदूकधारी के समूह जामफारा राज्य में रहल एक विद्यालय से छात्रा के अपहरण करैत नजदीक के जंगल में लऽ कऽ गेल छल। जामफारा राज्य के गवर्नर बेले मटावा ट्वीट करैत कहने छथि अपहरण में पड़ल छात्रा सबके रिहा कयल गेल घोषणा करऽ पौला सँ हमरा निके खुशी भऽ रहल अछि। अधिकारी सब कुल 279 छात्रा के रिहा कयल गेल आ एहिसँ पहिने प्रहरी अपहरण में पड़ल छात्रा के संख्या 317 बतौलाक बादो ओ सही नहीं रहल बतौने छथि। किछु छात्रा अपहरण में पड़लाक बाद भागल लेल सफल भेला के कारण संख्या में गड़बड़ी भेल एक अधिकारी बतौने अछि। सरकार आ अपहरणकर्ता बीच भेल बातचीत के बाद छात्रा सबके रिहाई संभव भेल एक अधिकारी बतौने बीबीसी में उल्लेख अछि। नाइजीरिया में हथियारधारी समूह फिरौती के लेल अपहरण करैत आयल अछि। आब एकटा खेलकूद समाचार। शहीद स्मारक बी डिवीजन लीग में मध्यपुर यूथ एसोसिएशन दोसर जीत निकालक अछि। सादोबाटो स्थित एनफा मैदान में मंगल दिन भेल खेल में मध्यपुर श्री कुमारी क्लब के 2-1 गोल अंतर से हरौनी अछि। श्री कुमारी क्लब के आशीष राय गोल करैत अग्रता दियौने खेल में मध्यपुर श्री कुमारी के शुरुआती अग्रता के उलटौने छल। मध्यपुर विरुद्ध श्री कुमारी खेल के 40 मिनट में अग्रता लेने छल, मुदा खेल के 45 मिनट में मध्यपुर यूथ खेल बराबर कर सफल भेल छल। हुनका लेल कैलाश लामिछाने खत्री कर्णश आयल बॉल के हेड मार्फत गोल में परिणत केने छल। 48 मिनट में मध्यपुरक कप्तान धीरज श्रेष्ठ गोल करैत टीम के 2-1 सँ अग्रता लेबऽ सफल भेल। पहिल हाफ 1-1 गोल के बराबरी भेल खेल में दोसर हाफ के शुरुआत में मध्यपुर अग्रता लेने छल। श्री कुमारी के 8 खेल में 7 अंक रहल अछि तऽ मध्यपुर 8 खेल में 7 अंक बनबैत दोसर स्थान बनाबऽ सफल भेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।